आईपीएल केर इतिहास मे भारत मे सबसे कम गेंद मे शतक लगेबाक रिकॉर्ड मिथिलाक लाल वैभव सूर्यवंशी अपन नाम केलनि अछि। जखन ओ मात्र 35 गेंद मे शतक लगेबाक कारनामा केलनि तखने एकटा विषय मुंह बौने ठाढ़ भ गेल जे पहिनहु स मुंह बौने छल। वैभवक सफलता ओहि सवाल पर जोर देलक आ एकटा वर्ग बिहारक क्रिकेटक दुर्दशा पर चर्चा शुरू क देलनि। नमस्कार, हम छी मलय सत्य संघर्षक संग। क्रिकेट में मिथिलाक वैभव सूर्यवंशी अपन कठिन संघर्ष परिश्रम के बदौलत अपन क्षमताक प्रदर्शन क देश दुनिया में अपन माटिक नाम बढ़ौलनि। कीर्तिमानक बलें चंद घंटा में जेना हुनक चर्चा होमय लागल तहिना बिहारक क्रिकेटक सुविधा असुविधा आ ओहि पर बिहार सरकारक गंभीरता पर सवाल जागि गेल। लोकक सवाल ई छैक जे बिहारक सत्ता मे सामर्थ्य नहि छैक जे बिहारक धरती पर आईपीएल मैच करा सके। बिहारक धरती मे ओ जोर नहि छैक जे बिहारक नाम पर एकटा टीम बना आईपीएल मे भाग लिअ। की बिहारक सत्ता मे ओ दम नहि छैक जे अंतर्राष्ट्रीय मानक के एकटा स्टेडियम बना सके? बिहारक सत्ता मोइनुल हक स्टेडियम के कोन कारणे दुर्गति केने अछि? सरकार बिहारक क्रिकेट आ क्रिकेटरक बेहतर भविष्यक बाधक किएक बनल अछि? ई सबटा सवाल अछि जे 3 दशक सँ बिहारक युवा बौने ठाढ़ अछि। एकर जवाब के देत? जवाब तऽ हुनके देबाक छनि जे पछिला 20 वर्ष सँ हमर विकास पुरुष नीतीश बाबू असगरे सत्ता पर काबिज छथि। 1996 सँ लऽ के 10 बरखक तक लालू जी आ राबड़ी जी सत्ता सुख लैत रहला, मुदा एतय एकटा एहन स्टेडियम नहि बनि सकल जतय आईपीएल क्रिकेट खेलायल जा सके। जे एक तरहक स्टेडियम छलै ओकरो दुर्दशा कऽ देल गेल। ज्ञात हुए जे 1996 ईस्वी में मोइनुल हक स्टेडियम पटना में एकटा विश्व कप क्रिकेट मैच भेल छल जे अंतिमे मैच छल। जानल मानल पत्रकार नरेंद्र नाथ मिश्र अपन फेसबुक पोस्ट में लिखलनि अछि, नीतीश कुमार ने वैभव को बधाई दी। फेर कहैत छथि, नीतीश जी बाकी सब बात ठीक, लेकिन इसे वैभव की सफलता तक सीमित न रखें। उसे इनामी राशि दी ठीक है, लेकिन आप क्रिकेट और खेल इंफ्रास्ट्रक्चर भी खड़ा कीजिए। वैभव का असल सम्मान तब होगा जब पटना में मैच हो और वहां वह खेले। साथ ही ऐसा कुछ करें जिससे और वैभव बिहार से सामने आए। याद करें, पटना में 1996 में विश्व कप क्रिकेट का मैच हो चुका है। कभी बिहार की अच्छी क्रिकेट टीम हुआ करती थी। आइ बिहार टीमक कोन कथा, एकटा मानक स्टेडियम लेल एतुका प्रतिभा तरसि रहल अछि। प्रतिकूल माहौल मे समस्तीपुरक मोतीपुर गाम सं निकलल क्रिकेटर वैभव सूर्यवंशी केर सफलता पर नीतीश कुमार आ हुनक सरकार खूब प्रसन्नता जनौलनि। वैभव सं फोन पर गप क बधाई देलनि आ वैभव कें एहि सफलता लेल 10 लाख टाका इनाम देबाक सेहो घोषणा केलनि। तकर बादो बिहार क्रिकेटक भविष्य लेल हुनक गंभीरता पर सवाल त अछिए आ रहबो करत। बिहार क्रिकेटक दुर्दशाक बादो वैभव सनक कतेको खिलाड़ी अपन बलबूता पर आगां बढ़ि रहल अछि। किछु त बिहार सं बाहर जा क अपन प्रतिभा तराशैत अछि। बिहार क्रिकेट, क्रिकेटर आ स्टेडियम लेल जे ढेर ढाकी सवाल अछि ओकर जवाब त बिहारक जनता मांगि रहल अछि। एतुका युवा जवाब चाहि रहल अछि। सवाल ई अछि जे बिहार क्रिकेट टीम कहिया बनत? कीर्ति झा आजाद आ सबा करीम सन सनक खिलाड़ी अंतर्राष्ट्रीय क्रिकेट लेल कतेको तैयार भेल रहथि तकर ठेकान नहि छैक। क्रिकेट लेल बिहारक माहौल कहिया अनुकूल हैत, जखन कि ई खेल माटि-पानि मे बसल खेल भ गेल अछि, कलम-गाछीक खेल भ गेल अछि। एहने तरहक सवाल लेल देखैत रहू सत्य संघर्ष। नीक लागय त सब्सक्राइब करी, लाइक करी, कमेंट आ शेयर अवश्य करी। धन्यवाद, बहुत बहुत धन्यवाद।